हम नेता नहि छी, वोट मांगल अहाँ सब लग नहि। हम अहाँके अधिकार बुझेबाक लेल एलहुँ जे हम अहाँ अधिकार तऽ बुझै छियै, ओकर बावजूदो जे छै से ओकरा अनसुना कऽ रहल छियै, ओकरा विलुप्त करऽ पर जे छै से लागि चुकल छियै। हमर अहाँके भाषा अइ कोन? मैथिली। हमर सबक भाषा कोन अइ? मैथिली। हम जे बजै छी अहाँ सब बुझैत हेबै, लेकिन हमही जे वएह अंग्रेजी बजबै या हिन्दी बजबै तऽ आधा बुझबै आधा नहि बुझबै। लेकिन अखन जे हम बजै छियै, आबि जाउ अहूँ आगाँ आबि जाउ, तऽ अहाँ सब जे छै से बुझैत हेबै। आगाँ आबि जाउ बहिन दाइ, आगाँ आउ। तऽ हमसब जे छै से जखन ई बच्चा छै अखन सब मैथिली बजै छै, सब ई बच्चा अखन मैथिली बजै छै, केओ हिन्दी अंग्रेजी बाजि सकैए नहि बजै छै। तऽ जखन एकरा जे छै से एहि भाषामे पढ़ायल जेतै तऽ एकरा कतेक समझमे एतै? आ जँ एकरे जे छै से हिन्दीमे पढ़ायल जाइ छै तऽ एकरा समझसँ जते दिन ई एहि भाषामे समझऽमे लगबै छै ओते दिन बुझियौ तऽ ओकरा ओ समझऽमे लागि जाइ छै, तऽ ओ ताबे तक जे छै से ओकर पढ़ाइ बहुत ज्यादा छूटि जाइ छै, छूटि जाइ छै ने। ओहिसँ नुकसान केकर होइ छै? हमर अहाँके। कतेक नुकसान होइ छै? तऽ एक तऽ जे छै से बच्चा जे ना समझ भऽ रहल छै से भऽ रहल छै, आ ओहिके बाद कतेक ओहिके बाद जे छै से हमर अहाँके भाषा विलुप्त भेल जा रहल, खत्म भेल जा कगार पर पहुँच चुकल। ओहो नुकसान हमरे सबके, रोजगार नहि भेट रहल छै, ओहो नुकसान हमरे सबके। आइ एगो छोट छिन बोलचाल के भाषा भोजपुरी लाखों आदमी के रोजगार दऽ रहल छै, गीत माध्यमसँ, संगीत माध्यमसँ, फिल्म माध्यमसँ। लेकिन आइ 6 करोड़ के आबादी वाला मैथिली एकटा के रोजगार नहि दऽ रहल छै। एकर कारण की छै? हम अहाँ। एकर कारण की छै? हम सब आदमी, नेता नहि। जँ ओकरा हम अहाँ कहै छियै तऽ ई हमर अहाँके फेक वाला बात। हम अहाँ छी। एगो चीज कहू, अहाँ सब सब भोजपुरी गीत सुनै छियै? सब सुनै छियै? लगभग में सुनते छियै सब आदमी, सब सुनै छियै भोजपुरी गीत। मैथिलियो गीत सुनैत हेबै बहुत कम, बहुत कम सुनैत हेबै, लेकिन भोजपुरी सबसँ ज्यादा। हम एक लाइन अहाँ सबके, हम गायक तऽ छी नहि, लेकिन एक लाइन अहाँ सबके सुनबा चाही, एक लाइन सुन देबै। हमर मिथिला सन के गाम, हमर मिथिला सन के धाम, नहीं भेटत कोनो ठाम, चलू देख अबै छी, चलू देख अबै छी। अछि माछ मखाना सान, अछि माछ मखाना सान, कल्ला तर में अछि पान, चलू देख अबै छी, चलू देख अबै छी। आब हमरा अहाँ कहू, अहाँ सब भोजपुरी गीत सुनै छियै? इएह छै मैथिली गीत। एतेक मिठास ओतऽ भेट रहल छै? एतेक मिठास जे अपना भाषा में छै से कतौ भेटल है अहाँ सबके? आ तकर बावजूद एहि भाषा के एहि तरहसँ के उठेतै आवाज? के जगतै? के करतै? के करतै? बाहर से एतै लोक करऽ लेल? हमसब पेट पोसऽ ला चलि गेलियै दिल्ली, हमसब किया एबै? कोन जरूरत है? तकर बावजूद हमसब एतऽ एलियै। किया एलियै? मधुबनी घर है, सहरसा एलियै, राति के स्टेशन पर सुतै छियै, 2 दिनसँ खेलिया नहि, कहियो काल खाइ छियै कहियो नहि खाइ छियै। भैया के भाई साहब आरिफ जी, अहाँके महताब आरिफ जी छथि, धन्यवाद के पात्र। ई महताब आरिफ छथि, धन्यवाद के पात्र, जे हमरा साथ मेहनत कऽ रहल छथि, सहरसा के छथि, एगो समाज सेवी छथि। हुनका कोन फायदा छै? कएटा रुपया हम दऽ रहल छियनि हुनका? अपन गाड़ी में तेल लऽ कऽ जे छै से हमरा घुमा रहल छथि सब जगह। किया घुमा रहल छथि? लोभ छनि हिनका। हम की देबनि? हम एगो भिखमंगा, हम हुनका की देबनि? लेकिन सुनि रहल छथि, हुनको लोभ छनि। लोभ छनि एहि दुआरे जे जब मैथिली मास्टर बहाली हेतै तऽ 48 से 50 हजार मास्टर बहाली हेतै, ओहिमे से हमरो समाज रहतै, से लोभ छनि हुनका। जब सहरसा के ई छथिन, एहि सहरसा से जे छै से जे एहि बीच से एकटा मास्टर चलि जेतै, से लोभ छनि हुनका। तैं एहि दुआरे आग्रह सबके हाथ जोड़, सब गोटे से आग्रह हाथ जोड़ कऽ कऽ रहल छी जे अपन जनप्रतिनिधि के, अपन नेता के एक बेर जरूर कहियो जे मैथिली के जे छै से तू सब की करबी, वोट देबो, हमर भाषा के किया तू सब डुबा रहल छ। शनि दिन जे छै से हमसब शंकर चौक सहरसा से एगो 10:30 बजे से प्रोग्राम रखने छियै। आग्रह करब जे भी पहुँच सकी से जरूर पहुँची, जरूर पहुँची।